छी हम। आइ है छोटकी, ये ना बता कथी भेला? अहे दाल तरकारी कुछो नहीं दे, टक टक बाते ना टके है। नहीं हे, हम तऽ अहाँ लागी राख देने छलियै अलगे कऽ कऽ। नहीं, अलगे कऽ के जे राख देला तऽ के खा लेलकै? तब हम क्या ने गेलियै के खा लेलकै, सब चीज हमही देखैत रही। नहीं नहीं, तू खला ना, तू उड़ला ना, और कोई खाओ नहीं खाओ तो से कोनो मतलब नहीं। आ हे बेसी ओ किया नहीं, बुझलियै कि नहीं? घर में धिया पुता कोई होते खा लेने और ते 4 बजे खाए लागी तो कतौ से मिलते खाना? नहीं, जब बुझल ह खेनहार खाए के बाकी है तो धिया पुता से चोरा के नहीं धरबा। हाँ, अब घर में के खाना दाल भात तरकारी लोग चोरा के रखते बक्सा पेटी में बंद क के। घर में धिया पुता है, धिया पुता दिन में चारो बेर खैते तो ओबे कथि खा लेबे? नहीं, धिया पुता छै त दालो भात खेतै ना, तरकारी दू सब्जियानो करैत रहै छै, लेकिन तोरा ध्यान नहीं भेलै एकरा दिमाग में कर। देख लियो महारानी के, अपने खैते दाल भात तरकारी आ धिया पुता है जब बुझी नहीं तकरा कहि दाल भात खाए लागी, अपने पेट पहाड़ रही। बाप रे बाप, गाँव में केना करै छलै जेना एकरा सनके दियादनी कोइ हबे नहि। कहोनो तोरा राखि दै के मन नहीं छलै, अपने खेने आबा भरि थार। हाँ, हम तऽ 4 थारिया भरि दिन में खाइ छी तब पल्सर भेल छी हम। तो भेल छ की पल्सर नहीं भेल, एकरे रह तोरी भेल छै, हमरा से बेसी मुंह नहीं लगाब। आ हम कहि देले कि हमरा से बेसी मुंह नहीं लगा, बुझलियै? ककरा मुंह, अहाँ से बेसी नंगा ककरा मुंह नहीं देखबै छै। भैया हो गाली गाली तला बहुत तीनों अति हमको यते तला खतरा चली हूं मैं। तला त बेचै छियै। ए हम कहि देली दीदी बेसी जे से हमरा लेने बात होत, लोक चार गो सुनी है। ए अब तो हमरे टा बोली सुनी। ये ये ढोल हे तती हम कहि दै छी धिया पुता खाने में त लोक ए! हमरा के हम नहीं खेने छी। ये दादी तती भेल। कथी भेल? मतार के हुरवासी लागल हुरत। हे हां दाई, अपना चार का अरैया खेली आ लोग एको अरैया नहीं खा। पूछ तो दुनू बच्चा के खल के किन खल के हम ही खा लेली, पूछू त। अरे हां, तू खेलिया? हां, हम खेलिए भात दाल आ तरकारी नहीं? तरकारी हमरा नहीं देला दा। अरे बोला तू खेलिया? हां, हम दाल भात तरकारी खेलिया। अच्छा, तो अपना बेटा के दाल भात तरकारी, हमरा बेटा के दाल भात। हे झूठ बजाय रूप चलना, अहाँ के हम दाल भात करेला के भुजिया आ तरकारी नहीं देलिया? भदली हमरा दाल भात मात्र देलिए हां ये। अरे भुला रे बेटा नहीं खल के अरे। हो गमाय भैया तो दाल भात खेलते ना। देखली हैं तब का धिया पुता खा लेल के तो कहां खेल हमर बेटा ये हम साथ देना हमरो तीन रे तू का बच्ची रे, तू ये दुनिया के साथ नहीं खाई ले खाई के तरकारी दे माय, ये एतरा हम डिब्बा में तहां दे दिले तरकारी। हां देलिए नहीं, हम खा लेबे तेना ये। हम सब बात बुझै छियै, अपना पेट खातिर राखै है हंसू धंसू के, हमरा से कोनो मतलब नहीं। नहीं। नहीं, हम मतलब त हम नहीं रखने छियै, नहीं हम हंसू के रखै छी, तोरे जगह दलिंदर पैसा ले चुप, तू चुप, जान छी हम मर्दावा के इहे बात पकड़। हम अपना मर्दावा के कहबै ने, तू कहबे त। ए देखी ना गुलतलमा में तो तोरा ले लियो। उल्टा ना चला ले लिया आ ये केहन छियै खाए छी चाटल छी मतार ल जाके कह दै छी ने खैलिया। ई देलिए नहीं त तती त हम हमरा माय त तरकारी देले हमरा। रे छेड़ कह दै छी, आइ दिन से कोनो निमन चीज खाइ ला देबो आ पपने में ने सट दिहे, एकरा से कह देलियो हम। देला अहीं देबे त हाथ यो हमरे त नहीं दिया तू। अब भैया था तो तू हमरा तू तो देता, हम नहीं देबो तोरा तू तो। तले के दीम बनवा वाला बनबी से दीम बनवा वाला दीम तो अपना दुनु भाई। हां ए धले थी धल। धल। तो है जाना कुछो के टेंशन बाप मरो गेलै ने, बाप बुझाइत रहै कि कोनो चीज के कम। तो दिक्कत से बात तो तू बुझै छी, लेकिन तू कनियो के बात पूछऽ पड़लै ने। के? आँय? के बजै छौ? कुछ कहलकै ग हमर कनिया? कहलकै नहि, लेकिन हम तऽ बुझै छियै सब बात ने। रे भैया, व्यवहारो से बुझल तऽ कह, हमरा टेंशन भऽ गेल। देख भाई, तोहर कनिया मन बना लेने छौ कि हम किने रही अलगे खाइते, बुझली? भैया, मोदी मेहर कुछो सोचे ओहिसँ हमरा दुनू अपना दुनू भाईमे कोन जरूरी ओहि बात के ओते सीरियस लैके? तो दुनू भाई के मन जे मिलल रहते तऽ मौगी कतनो खुरछारी करते तऽ ओकरा खुरछारी करलासँ कुछो होतै? भैया नहि, ई चीज हम नहि मानब। नहि। आब ठीके छै। तू अगर हमरा अपन भाई नहि मानबा तब तू ई प्रस्ताव तू हमरा देबा से कहि दै छियै। ठीके छै, सेहे बात छै ने। तू विदेश जाइ छी तऽ कनियाके नीमन जकाँ समझा बुझा दिहे जे घरेमे झै झगड़ा नहि करे। भैया, विदेश हम जाइ छियै तोरे भरोसे, अगर एना जे कहबा तऽ हम विदेशो नहि जेब। नहीं, हम भूखले मर जा। हैं, अखन तक खेने नहि छियै अहाँ? खेत से एलियै, कुछो नहीं, छुछे भात है, छुछे भात खेबै। हां ए बुझी, तरकारी नहीं रह देने हैं? छुछे भात कहली तऽ नहीं सुनलियै या? आँय, अहाँके बहू के करेजी हवा लोहिया में। की बोलि रहल छी अहाँ? जे मुँह में आबै सएह बजबै छियै। कथी? आँय, भूख लागल है, मन करे है। नहि छलै तरकारी तऽ पका लेती, की भऽ जेतै? 10 मिनट तऽ लगतै ने। पका लेती। कहलियै नहि पका दै लए ओकरा। कहलो हम कह मुँहे लागल फटफट बजैया। हम कहब ओकरा बना दै लए पर ओ धिया पुता खा लेलकै सुतली राति में खेतै से बात सब बजै छल झगड़ा केलियै अहाँ दुनू गोरा? हाँ तऽ झगड़ा करलक तऽ करब नहि झगड़ा छोड़ि देब हम। अहाँके झगड़ा केलक भौजी? हाँ तऽ मुँहे लागल फटफट बजै छल। आँय हमर बेटा के की कहै छै रूपचन्ना के देलकै या नहि तरकारी खाय लए आ कहै छै कि से बालू दुनू धिया पुता खा लेलकै। हम पुछलियै खेली तू रात बालू नहि आ भूला के नहि खेलै है तरकारी। ठीक है भौजी, अहाँ नहि करब, हाँ। इहा दिन सब तोरा रे समझा बुझा दे कुछो नहीं कही। बना दे भौजी तऽ हम अबै छी कथी ना खाय। की बना दे मन चढ़ि गेल। कोन आदमी छियै अहाँ? आइ दूगो बाते कहि देलकै छोट छै नहि बुझै छै तऽ अहाँके सहऽ पड़ै। आइये छोट छै तऽ हमरा उनटेले दूगो बात कहि लेतै। की भेलै अहाँ छोट छै दूटा बात सहिए पड़त ने। अहाँ सही करहु हम नहि सही करहु। सही के रहै छियै तब ने पूरा टोला के लोग कहै छै जे देखिए एकरा दूगो भाई में कते मिलान छै। हां पूरे टोला साचा बासी लैत रहू लेकिन हमर पेट में ओकरा ही लागल छै भूख लागि। जाउ ने पका के खा लेबै। नहीं हमरा रख बुझलियै कि ना भूखले मर जेबै लेकिन नहीं जेबै हम पकबै। हाँ तऽ जाउ भूखले रहू। अपना खा लेलकै अपना से मतलब राखि लेलकै भऽ गेलै अहाँ जाउ। घुसने ही घुसने ही लोग को कथी कहते हैं एकरा घर में खाइए खातिर झगड़ा होइ छै। खाए के तऽ बना के खाऊं तऽ नहीं खाऊं जा। तनो भैया तब तक तेल देल है खाए ने तोरी हमरा तेले मोने नहीं रे लदित आ लुप्तन भैया बाते नहीं बुझित रही त तदी दियो अतरा। कथी कहै छी रा? लेली थी आय। कतऽ कतऽ गेला? हॉल में है। कतऽ छियै दादा? कथी बिचांगना में खेलैत रहै छै? केना ओते चिचियाइ छियै? हम चिचियाइ छियै? भौजी जरा केला झगड़ा केलियै अहाँ? ए ओ तऽ अहाँ नहि करू अहाँके भौजाई केलक झगड़ा तब हम कैले बुझली कि नहि? हमरा जरा लड़तै तऽ हम छोड़ि देबै। हैं? ई घर है के कथी अखाड़ा है पालमानी लड़क के लागी? हम नहीं लड़लिए भौजाई गाड़ी से आए निमंत्रण दिया के लागी सैया खाऊ की बेटा खाऊ की करे लागी तो ये लोग छोड़ देता है। आई लोग के नहीं होई सही खाऊ की बेटा खाऊ की कर एकटा वो के नहीं भगवान मुंह देने है। अहाँ बड़ी जोर जोर से बजबे कर देने छी यहाँ खराबी है मुंह पर फाट ले अहाँ के। बच्चा सब अहाँ छीक ले बियाह कर ले नहीं कर के चाही। आ नहीं हमरा कह के मतलब भौजी कहबे केलक अहाँ के तरकारी नहीं छलै तऽ बना देती ने तरकारी। तो हम बना देती प्यार से हमरा कहते है कनिया नहीं है कनिका बना दा अइले या हौलाए लगले सीधे तू खा लेला तू खा लेला। तो भूख लागल रहतै तऽ बजतै ने जोर से। हां ओकरा बाप के नौकर छियै। थप्पड़ मारब कि ना बाव बाव करला तऽ। ए बेसी हमरा पर थप्पड़ नहीं उसारू ओकरा हाथ में कोड़ी फूट गेल रहा। गाड़ फड़लक के। कोई मुंह दे बदल खसुआ। कथी है कथी है? ओके my ये my पर फुटा देता भौजाई चल के लागी हमरा। भौजाई जो हुआ ते दादी बोलता बहुत बोलाते ला। ये को लगी छी ये भौजाई के हमको तो निकाले। तू जोर से बजै छी केले? तू बजै छी केले जोर से? ए हमरा छोटे से ही बीमारी है जोर से बात के हुआ। छोटे से भूख लागल छै तू प्यारो से कहै छै छली ने ते दीदी रुकू 10 मिनट हम बना दै छियै। हां कैसे के चले तो वो लड़ले कि नहीं हमरा सा? नहीं उ जेठ है तो तू ओकरा से मुंह केला लगेबी? केला लगेबी मुंह? तो ओते भौजाई के टेंशन ऊपर फुटा तो अपने हाथ से बना के दीदी ना खाइला। ए मम्मी तू ओ बोलता भाव मैं तो माली है मैं तो माली हमर भाव ते my they तले ना my they my दे बड़ नीक कर। ते my दे ते तले ना अरे छी जो ना जो ना बन मारे। ओया भी ना दे ओकर चाइले होतै ने तऽ मार खाय वाला करनी हेतै तऽ मार नहीं खेतै। एकरा भैया मन चढ़ि गेल है के। छोड़ ना भैया गाय पर गाय हम निकाल दै छियै। छोड़ ना भैया तोरा ओहन के समझियो माथा खराब मारिए ने बात कह दिए कहि के मुहे लागल उठे है के कोनो बात सुनी ला तैयार नहीं है के। तोरा मारला से बुझ जेते उ ई समझा के कहबी। ओकरा समझेबे नहीं भैया आब ओकरा मारे के बुझेबे हम बुझला कि ना? बेसी पागल जखा नहीं कर बुझला कि? आ घर में ना हो हल्ला नहीं कर चुपचाप जो घर नहीं रहिए जो अपने मन शांत हेतै भऽ जेतै। जाथे कतऽ गेलै? जो जो देखी माय कतऽ गेलै जो घर में झूठे के ई सब विवाद कऽ कऽ चलि गेलू गोरपुट्टा हमरा गदगदा देलकै भौजाई के लागी तरकारी कम भऽ गेल छै तऽ ओहिमे हमरा गलती। जइबे नहि करबै घरे हम आब। दे पापा तेल देले अब तन धले। देखै छी थप्पड़ गेलै बाप बेटा दुनू एके रंग के छै। आ मार बैठा देबो तोरा बुझले हमरा भी मार लागल है पूरा देह दुखाइया हमरा। बदर कसवा मर्दबा अभी मारे लागी तरकारी लागी आ बेटा अभी चिल्ला बला मैं चल न। कथी भेलौ कनिया एला केला भन भनाइ छा? कथी होतै एकटा घर में है नहीं झगड़ा के अथी। झगड़ा के कथी कहलक ग? के कथी कहती है काकी हमर रूने आ जटकी सबरा घर वाला के कान फूक देलकै आ हमरा पर तरकारी नहीं देलक खाइ लागी बोल अपना बेटा के देलकै हमरा बेटा के नहीं देलक त लागी मर्दबा गदगदा देलक त एलो एला खार छी। बाप रे बा उ तोहर दियादनी कहाँ छ से उ त तोहर साउस छ। दियादनी रही त कथी एना करतिए? एना करतिए यहो करिया के त देख लेबे हम जाने हमरा मार खेल के ना भैया के हम नहीं बचेबे ने हमर बेटा त बचेती ना बेटा के कह के ओकरा कान भरवा के तब करिया के मार खिएबे देख लेबे हम। देखा कन्या हम कथी कहै छियै तू दुनू ने भिन्न भ जा तोर साई कते मेहनत से कमा के घर में लाबै छ दुनू प्राणी बैठ के खाइ छ घर में। सही बात कहै छी काकी आब मारे कैला नहीं खेबै लेकिन मर्दावा के अपना हाथ में रखबै आ भिन जे क देबै ने त देखै छी कतऽ से दुनू प्राणी अपन खाइ जटका जटकी देख लै छियै हम जाइ छी के हेतै कन्या जा। काकी ओहि बैठल मर्दावा मार देती फेरो। त एना कर चलो हमरे घरे कन्या खाल के बाद जइहे ऊपर ठंडा जेतै तब। चलू वही घरे जाइ छी। ये बुला थेल ना ओ ढल थी बनेने थेला ला दी थी थेला ला दी। तो आर थेल तीन ता मजा हमरा लगे। बुते नहीं थेला है तू उतला ना ओ तू उतला ना हमर बाबू देथिन ना बोलता पापाली तो ना आम यो बोलता पापाली आम आम दाना आम ना आम लेबही? ओहो दाना ले। हमला बोलता लो ने। ओ आ तो त्यो बोलता जो, जो। तोरा देथियो तोरा थोत की हमला बोलता तो खोगा खोगा ले तू के बंद ले। ये बोला तीनटा तीनटा पात डाली बुझलियो आ तीनटा हम नहीं थेबे और पात देथियो आ तब तीन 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 थेबे नोच नोच को हमू तेनते तेनते थबे आप सते दिन तले हल्का हल्का लेकिन हमर कुल कुलाई है बलता बाव दे हमर बाबू दलते जो देमाय देती ना लुतन भैया ते दिल के बलता हमरा दिल के हेले थाल हे हमर बाबू त हमरा बलता नहीं देते तोरा दे तू बलता जाता हम जाता ओकर बाहु ओकरा बड़का आम तू कर लेली फेंक नहीं आम के त हे हो छोटा आम लई हब सबसे गैर गुजरल हमरे बेटा ये घर में ये त फिर आम दिलो नहीं अहाँ त एक बार अथी का कन छियै बाप रे काकी रे बुझली ए रुक जा चुप तोरा हम दोसर आनि देबौ तू यहाँ भऽ गेलै भैया रह दह आब हमर बेटा बड़का आम नहीं लेते। आइ रौ तू एना कैला बोलै छ? भैया छोड़ ना पुत्र मोह भैया जाए है की अब तो बुझे गेल होबा तू केहनो छ तू भतीजा भेला उ अपन बेटा भेला त फर्क तू त भाग भइए करबे जेतै। करते की नहीं ए घर के चुप हो। रे दीपक देखी हमर से मानसिकता नहीं रहे बुझली कि नहीं हम दूटा रे कहली एकटा में दूटा के लड़ाई हेतै ताहि दुआरे हम बुझ गेलियै तऽ भैया छोटका ओते यार सफाई हमरे नहीं बेटा दिए से पड़तै तोरा बुझलह कि ने आब जे भी चीज है अपना देख हम झगड़ा नहीं करऽ चाहै छियै भैया हम तोरा सब दिन से बड़का मान लिया आ सब दिन उतने सम्मान हे कर मर्दाबा तू ओकरा बड़का मान मान के मर्दाबा चुप। चढ़ा ले चुप सब चीज में बड़का देखो बड़का। भैया हम तोरा नहीं कुछो कहै छियै जे भी चीज है से दुनू भाई आधा आधा बाँटला। हाँ हमरो कनिया अलगे बना के खेतै तोरो भौजियो है सेहो अलगे बना के सही खेतै कैला कि आइ नहीं काल्हि भाई है आ बाँस रहे तऽ बिन बिना झोबे करे अलग होबे करे। हो चाचा ये दो बात तो हियो कथी भेल? आय हमरा देलते आम आ तोरा बेटा के देलक लथो आम तू आमे देलता त आ देख ओकरा तहन नहीं अच्छा, बचतै ठीक है, हम ठीक है। ओकरा बेटे जी का मानै छियै। ले भदला हमरा हमरा बाप ने तू बेटा तो बा। चुप ठीके छै दीपक तोरा उहे इच्छा छौ ने आ ई बात तऽ पहिले से तोहर कनिया के चलि रहल छलै अगर सेहे बात छै तऽ ठीक छै तऽ ने। एना ठीक है कर भैया, के दू मन भाग में तऽ मतलब नहि कोनो होतै। किस्म के हमरा क्रोध नहीं है बुझलह जे बात है आधा आधा करे के बात है तू अपन कर हमहूँ अपन करब आइ से। मर्दबा ठीक तो छै, ले। सिलिया के चारि आदमी बजली बैठ के जे जहाँ छौ ने आ की बैठबी चारि आदमी के अपने में जे देले से फाइट बाँटि ले। हाँ ओनो मौगी में नहीं बने छले। ओए तब भाई चल ना ठेला नहीं देबे हमरा जो ना बेटा खेल के ना भैया हो तो तब नहीं नहीं ना न जो रे बेटा न जो हमर हम में नहीं देबो। देबो नहीं जो न जो देखी तासी तेना भाई हम तो ना भाई देबो हमर बाबू ना, देतो ना हम नहीं। देबो हमरा लाम नहीं छोड़ दे रुपचन चल बाद हम में बाद देबो। में दिया नहीं, खेले नहीं, ला नहीं, छोड़ दे नहीं, ओरा छोड़ नहीं दे, करियो बाद में दिया हम बात बताब हाँ जो पका ले। सब मर्दबा तोरे कारण से होइयो। हम अते दिन से कहै छल भिन भिना झोइ लागी त कान में ठेकरी लाल छल आय तो- हमरा बेटा के हेरो हरुस का देलक आ? हम दोसर के बात पर विश्वास नहीं करै छी अपना आँखि के हम देखल- दोसर भऽ गेल तोरा लागी। दोसर के बात नहीं, तू सब सब दिन नानोटा बात के लऽ के लड़ैत रहै छले। त तू कह हमरा एगो बात, अपना बेटा के देलके बड़का आम, हमरा बेटा के छोटका आम। छोड़ ना, देलकै तऽ की भऽ गेलै? भऽ गेलै ने, आब कुछो तऽ नहीं आधा आधा लेतै ने। हां भऽ गेलै रे बेटा, कुछो नहीं दिया ओकरा हाथ के। बाबा हाथ में आम आनि दिया। हाँ गाछे जाइ छै तोरा के आधा आधा फटा लेले तऽ कथी? हम तो बहुते पता पता देते हवे। हाँ तोरा जते बड़का बड़का लिए के मन होतौ तते चल भैया के कहै छी हम आम चला। तोरा ले।